मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि श्री अर्धनारीश्वर जी। श्री अर्धनारीश्वर जीके आइ एकटा दोसर रचना संग्रह हाईकमांड छै। एहि हाईकमांडमे सँ जे छै से आइ हिनकर एकटा अभिनव रचना हम अहाँ सबके समक्ष पटल परमे राखि रहल छी। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा चैनलके पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। सब तरहके रचना, सब राइटरके रचना जे छै से हम रखै छी। तऽ एखन जे छै से हम हिनका रचना संग्रह हाईकमांडमे सँ जे छै से आइ हम जे रचना राखि रहल छी, रचनाके शीर्षक छियै बूढ़ा नीलकण्ठ। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। हे धर्मावतार, अतिथियो देवते होइत छथि। हमरा पाहुन लेल चाहो योग दूध तऽ रखितहुँ। सभटा दूध खर्च करऽसँ पहिने हमरोसँ तऽ पुछितहुँ। हम घरेमे छलहुँ, कोनो परदेश तऽ नहि चलि गेल छलहुँ जे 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 मोनमे आयल से कऽ लेलहुँ। यौ, अहाँ आ अहाँके पाहुन, अहाँ आ अहाँके पाहुन सब तऽ सब दिन खाइते छी। आइ यदि गणेश जी खा लेलनि, पी लेलनि दूध, तऽ एहिमे की क्षति भऽ गेल? हमरे संग ककरडीहा वाली, पथरा वाली सेहो गेल छली। हुनका लोकनिक कहाँ स्वीकार केलथिन गणेश जी दूध? हमरा पहुँचलासँ पंडित सर्वभक्षीक पत्नी संग चलि रहल ई वार्तालाप, हमरा पहुँचलासँ पंडित सर्वभक्षीक पत्नीक संग चलि रहल ई वार्तालाप कोनो दोसर मोड़ लितए ता हम एहि सूत्रके प्रश्न पकड़ि प्रश्न कऽ देल। भाय सर्वभक्षी, भाय सर्वभक्षी, ई शिव परिवार द्वारा दूध पीबाक सम्बन्धमे जे जनसमूहक बात सत्य आ कि वैज्ञानिक लोकनिक बात सत्य? हमरा लेल तऽ ई धर्म आ विज्ञान दुनू अबूझ पहेली भऽ जाइत अछि। हौ, दुनूके बात सत्य। सर्वभक्षी उत्तर देलनि जे दुनूके बात सत्य। सर्वभक्षी उत्तर देलखिन, से कोना कहै छह? एहन कतहु भेलै अछि? दुनू विरोधी अछि, विपरीत गप, विपरीत गप अछि। जनता कहै छै जे देव मूर्ति दूध पीब लेलनि। वैज्ञानिक वैज्ञानिक कहै छै जे मूर्तिक माटि आ पाथर दूध सोखलक अथवा छिद्रसँ दूध अन्दर प्रवेश कऽ गेल। हम एहि दुनूके सत्य मानै छी। दुनू जे एक दोसराके झूठ कहै छथि तकरा हम झूठ मानै छी, कारण दुनू एक दोसराके परस्पर बुझलनि नहि अछि। हौ सर्वभक्षी, हौ सर्वभक्षी, हौ तो तऽ अतत्तः करै छह। एना कोनो एना कोना भऽ सकै छै हौ? हम कहलहुँ, एना भऽ सकै छै, कारण सत्यक विपरीत सत्ये होइत छैक। कारण सत्यक विपरीत सत्य होइत छैक, सत्य सापेक्ष नहि होइत छैक। धरती पर हम पूब पश्चिम कहै छी ने, हम धरती पर हम पूब पश्चिम कहै छी ने, ई मानल बात भेल, मुदा एहि वरिमामे अन्तरिक्षमे पूब पश्चिम उत्तर दक्षिण किछु नहि छै। जे ऊपर छैक से नीचाँ सेहो छैक। चान परसँ देखला पर धरती ऊपर छैक आ धरतीसँ देखला पर चान ऊपर छैक। हौ, तोहर धर्म आ विज्ञान बुझब हमरा लेल तैयो कठिनाब अछि। देखह ने, हम काठमाण्डू गेल छलहुँ। हँ, ओतय एकठाम दर्शन केलहुँ बूढ़ा नीलकण्ठके। छोट पोखरि जकाँ बना कऽ ताहिमे शेषनाग पर सुतल छथि विष्णु आ नाम छनि नीलकण्ठ, बुढ़वा नीलकण्ठ। एहिमे तो एहिमे तोरा आश्चर्य की लगै छह? सर्वभक्षी हमरा पुछलनि, एहिमे तोरा आश्चर्य की लगै छह? आश्चर्य लागल ने? महादेव विष पीलनि, कंठ नीक नील रंगक भेलनि, तेँ नीलकण्ठ कहला। विष्णु से सब किछु नहि केलनि, तैयो भऽ गेला बूढ़ा नीलकण्ठ। सुनि कऽ जोरसँ हँसऽ लगला सर्वभक्षी। सुनि कऽ जोरसँ हँसऽ लगला सर्वभक्षी। हम अप्रतिभ भऽ कहलहुँ, बुझा देबह कि हँसैत छह? हौ, दुर्गा सप्तशती पढ़लहक अछि? हँ, पढ़लहुँ अछि, हम जवाब देलहुँ। सप्तशतीक अन्तमे छैक प्राधानिक रहस्यम, ओहिपर गौर करहक। ताहिमे वर्णन आयल अछि जे त्रिगुणमयी परमेश्वरी महालक्ष्मी सबके आदि कारण छथि। ई अपनामे आ महाकाली आ महासरस्वती नामक दूटा अन्य रूप धारण कयलनि। तखन तीनू गोटे क्रमशः एक एक जोड़ा स्त्री पुरुषके उत्पन्न कयलनि आ हुनक नाम देलनि महालक्ष्मी ब्रह्मा तथा लक्ष्मीके लक्ष्मीके महासरस्वती विष्णु आ कृष्ण आओर गौरीके महाकाली, नीलकंठवला रुद्र आ शंकर आओर विद्या या स्वरा नामसँ प्रसिद्ध स्त्रीके जन्म देलनि। सप्तशतीके पाँति देखक, नीलकंठं रक्तबाहुं श्वेतांगं चंद्रशेखरम जनयामास पुरुषं पुरुखं महाकाली सीतांग स्त्रियम। तैं सर्वप्रथम ई बात बिसरि जा जे जहरे पीलासँ नीलकंठ नाम पड़ल होयत। नीलकंठ यस्य नीलकंठ, नीलकंठ यस्य नीलकंठ, जकर होइक से नीलकंठ कहा सकैत अछि, से खाए जा जहर पीलासँ होय या जन्मेसँ होय। तैं विष्णुओके नाम नीलकंठ होयब असमीचीन नहि भऽ सकै छै। विष्णु कतेक नाम जनै छहक? सर्वपक्षी हमरा पूछि बैसलाह जे विष्णुके कतेक नाम जनै छहक, कतेक नाम छनि? हम हुनकेसँ प्रश्न कऽ देल, सर्वपक्षीएसँ हम प्रश्न कऽ देल। विष्णुके 1 सहस्र अर्थात 1000 नाम महाभारतमे देल गेल अछि। एहिमे विष्णुके रुद्र सेहो कहल गेल छनि। रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयोनि शुचिश्रवा अमृता शाश्वत अस्थानुर्बाराहो महातपा। आ तखने ऊपरसँ साबित केने छिय, आ एखने ऊपर से साबित केने छिय जे नीलकंठवाला रुद्रके महाकाली उत्पन्न केलनि, तऽ ताहिसँ साबित होइत अछि जे विष्णु नीलकंठ छलाह। वाह, तो तऽ इहो कहि देलहक जे शिव शंभुओ हुनकर नाम छनि। हम चौल केलहुँ हुनका। अवश्य 27मे शिव, 38मे शंभु, 231मे संप्रमर्दन, जकर अर्थ अछि अपन रुद्र आदि रूपमे सबके मर्दन करै सबके मर्दन करऽवला 489 नवासीममे भूत महेश्वर, तकर बाद आदिदेव, तखन महादेव, 6 संयममे 600 बला अंकमे पुनः शिव कहल गेलनि अछि। एहिसँ साबित होइत अछि जे शिव आ विष्णु दू नहि, तेँ विष्णुके बूढ़ा नीलकंठ कहब अनुचित नहि, कोनो तरहे अनुचित नहि। सर्वपक्षी परम संतुष्ट भावसँ हमरा दिस तकैत ई बात समाप्त कयल। ई कोना भऽ सकै छै? उत्सुकतावश हम पुछलियै, ई कोना भऽ सकै छै? तोहर तर्क समाधानक साधन तऽ बनल अछि, मुदा दोष रहित नहि। यदि विष्णु आ शिव दू, तखन विष्णुके नीलकंठ कोना कहबनि? हम पुछलहुँ हुनकासँ। विष्णु क्षीर सागरमे शेषनाग पर सूतल छथि आ लक्ष्मी पैर दबा रहल छथिन। सर्वपक्षी चालू भेला। हुनका कुबलेशय नामक जलमे शेषनागक शैया पर सूतल रहलाक कारण भेटल छनि। आब कनेक विचारहक जे एक कलसी हलाहल पीलासँ शिवजी नीलकंठ कहला। इहो बात सत्य जे शिवजी साँपके गरामे लपेटने रहै छथि, मुदा सर्प वंशक पुरखा शेषनागक एक फन पर एकटा पृथ्वी टिक सकैत अछि, टिकल अछि प्राचीन मान्यता अनुसार। एहन हजार फनावाला शेषनाग पर सूतल छथि विष्णु स्वयं। शेषनाग के उच्छ्वास बाहर दिस फेकल गेल वायुसँ अनेकानेक लोक जरि जायत। शेषनागके यानी शेषनाग जे वायु छोड़ै छै मुँहसँ, अनेकानेक शेषनाग अनेकानेक लोक जरि जायत, भस्म भऽ जायत। ताहि पर निश्चिन्त सूतल विष्णुके की कहल जाय? आब तूही कह। एतबे नहि, पैर दबा रहल छथिन लक्ष्मी। लक्ष्मीके सान्निध्य कतेक विषाक्त भऽ जाइत से बुझलक अछि, बुझल अछि? समुद्र मंथनेक आधार लेल जाय तऽ शिव हलाहल के पचौलनि, मुदा विष्णु लक्ष्मी के अंगीकार केलनि। लक्ष्मीके अंगीकार केलनि पर जोर दैत सर्वभक्षी कहलनि, लक्ष्मी तऽ विवाह केलनि, लक्ष्मीपति, श्रीपति आदि नाम प्राप्त भेलनि, ताहिसँ हुनका लाभे भेलनि ने। हम बजलहुँ, हँ हौ, तोरा तोरा सब सन लेल विष्णु लोभी छलाह, लाभ प्राप्त केलनि। हितोपदेशमे पढ़ने छह ने, यौवनम धन सम्पत्ति प्रभुत्व प्रभुत्व विवेक विवेकिता एकै एकैकमप्यनर्थाय किमु यत्र चतुष्टयम। जँ धन सम्पत्ति अनर्थकारी तऽ स्वयं लक्ष्मी कतेक अनर्थकारी भऽ सकैत अछि। जँ धन सम्पत्ति अनर्थकारी तऽ स्वयं लक्ष्मी कतेक अनर्थकारी भऽ सकैत छथि। लाभके हानि साबित केनाइ तोरा तोहर तोहर शक्य छह, हमरा जनैत तऽ लाभे भेलनि, हमरा जनैत तऽ लाभे भेलनि। हम सर्वभक्षीके पानि चढ़ेलहुँ। हे, तोरा जे होइत हुअ जे हम बड़े विद्वान छी तऽ बाणभट्टसँ बेसी विद्वान नहि हेबह हेबह ने। से कादम्बरीमे मंत्री सुगनास द्वारा देल उपदेशमे लक्ष्मी पर विचार करैत प्रारब्धमे लिखने छथि जे योद्धाक असीमंडल रूपी कमल काननमे विहार करऽ वाली मधुकरीक समान ई लक्ष्मी मानू पारिजातक पातसँ राग, चंद्रखंडसँ अत्यंत कुटिलता, उच्छैश्रवासँ चंचलता, कालकूटसँ मूर्छाजनन सामर्थ्य, सुरासँ मत्तता, कौस्तुमणिसँ नितान्त कौस्तुमणिसँ नितान्त काठिन्य, संग संग रहलासँ परिचय बढ़लासँ वियोगक घड़ी विनोदक चिन्ह लइए कऽ क्षीरसागरसँ उत्पन्न भेली अछि। मात्र मूर्ख वा सामान्य जन पर ई प्रभावकारी हो होइत हो से बात नहि। वान लिखैत छथि जे हम बेर बेर इएह कहब जे विद्वान सावधान, अत्यंत बलशाली, कुलीन, धैर्यशील एवं उद्योगी पुरखों के ई दुर्निवता लक्ष्मी दुर्जन बना दैत छथि, दुर्जन बना दैत छथि। आ लक्ष्मीक प्रभावमे आयल व्यक्ति केहन भऽ जाइत छै अछि से ध्यान देबा योग्य अछि। एहन व्यक्ति काँकोड़ जकाँ टेढ़ चलैत अछि। बड़ पैघ कटाक्ष। एहन एहन व्यक्ति काँकोड़ जकाँ टेढ़ चलैत अछि, पापसँ कर्तव्य पथके विनिष्ट विनष्ट भेलासँ पंगु जकाँ दोसर द्वारा उपदेशसँ परिचालित होइत होइत अछि, असत्यवादिता रूपी गरलके विकारसँ समुत्पन्न मुखरोगी जकाँ मुखरोगी जकाँ बड़ा कष्टसँ बजैत अछि, सप्तपर्ण के वृक्ष जकाँ कुसुमक रजोविकारसँ समीपवर्ती समीपवर्ती लोकक माथ दुखबैत अछि, मरणासन व्यक्ति जकाँ बन्धुजनोके नहि चिन्हैत अछि, नेत्र रोगी जकाँ तेजस्वीके नहि देखैत अछि, महाविष सर्पसँ डसल व्यक्ति जकाँ महामंत्रोसँ प्रबुद्ध नहि होइत अछि, लाहक वस्तु जकाँ शोषणके नहि सहैत अछि, महामान स्तम्भसँ निश्चल कयलो उत्तर दुष्ट हाथी जकाँ उपदेश ग्रहण नहि करैत अछि, धनलिप्सा रूपी गरलसँ मोहित समस्त पदार्थके सुवर्णमय देखैत अछि, सान पाथर पर घसलासँ सुन्नर धारवाला धनुषसँ प्रेरित बाणक समान मद्य सेवनसँ प्रवर्धित उग्रतावाला दोसर उग्रतावाला दोसरसँ प्रोत्साहित भऽ विनाश करैत अछि आदि आदि। एहि प्रकारक बातसँ सुकना सोपदेश भरल अछि। एहि प्रकारक बातसँ सुकना सोपदेश भरल अछि। एहन जे हलाहल स्वरूपा लक्ष्मी हुनका अपन अर्धांगिनी स्वीकारलाक बादो विश्वक भरण पोषणमे लागल लागल रहब सामान्य बात नहि छै। एहन पालनकर्ता विष्णुके यदि नीलकंठ कहल जाय तऽ कोन क्षति, कारण लक्ष्मी अंततः हुनके गराक घेघ छथि ने। सर्वभक्षी लक्ष्मीके हलाहल सन मानि जाहि तरहे अपन बात साबित केलनि से हमरा आकृष्ट तऽ केलक, मुदा अपन हारि मानबा लेल हम एतेक जल्दी तैयार नहि छलहुँ। तैँ कहलियनि जे हौ भाइ सर्वभक्षी, धथुरसँ 100 गुण अधिक नशा सोनामे छै से साबित मानै छक? मानै धथुरसँ सँ सए गुण अधिक नशा सोनामे छैक आ दुनूके नाम कनक होइ छै से मानैत मानैत अछि। मुदा लक्ष्मी देवी थिकी, हुनका औरमे गराके नील रंगक कहब ततेक जमैत नहि छल। बुझलह? कोनो आओर तर्क छह तऽ से कहऽ हमरा। एहिपर मे हमरा कनिए संशय बुझाइए। सर्वभक्षी बिगड़ि कऽ कहलनि, आब अपन जी बन्द राखि कऽ सुनबाक प्रयास करऽ हौ। नन्दलाल श्याम श्याम रंगक छलाह। जखन ओ यमुना दहमे कलिया नागके नथलनि तऽ ओहि नागक विषसँ हुनक शरीर कारी भऽ गेलनि। यमुनाक जल कारी भऽ गेल, मुदा ओहि विषके अपनहि भीतर पचा गेला कन्हैया। फल भेल जे हुनक रंग कारी भऽ गेल आ ओ कृष्ण कहबय लगला। यदि ओ कलिया नागके विषसँ पर्यावरणके नहि नहि बचबितथि तऽ सृष्टिक रूपे आइ दोसर होइतै। तेँ एहन जे कृष्ण विष्णु, कृष्ण विष्णु कारी रंगक विष्णु सबटा तऽ एके छथिन ने। कृष्ण विष्णु यानी कारी रंगक विष्णु से कृष्ण कृष्ण विष्णु से पहिरने छथि समुद्र मंथनसँ प्राप्त कौस्तुभ मणि। संगहि बिहारीके ई पाँति तऽ पढ़ने हेबक, मेरी भव बाधा बाधा हरो राधा नागरि सोय आ जातन की झाँही परत श्याम हरित द्वित द्वित होय। मोरी मेरी भव बाधा हरो राधा नागरि सोय आ जातन की झाई परत श्याम हरित द्वित होय। से विष्णुक कृष्ण कंठ पर जखन छाती पर शोभित कौस्तुभ मणि के निर्मल प्रकाश पड़ैत अछि से नील रंगक देखाइत अछि। एहिमे कोन अचरज बुझाइत छह? ई तऽ वैज्ञानिक दृष्टिसँ परीक्षित तथ्य अछि हौ। दोसर दिस लिंग धातुसँ अच मे अच प्रत्यय लगलासँ हर तथा इन प्रत्यय लगलासँ हरि बनैत छैक। हरिक अर्थ विष्णु, ब्रह्मा, शिव, इन्द्र, यम, सूर्य, चन्द्रमा आदि अनेको अछि। निश्चय हर वा हरिमे अभेद बुझि एहन कल्पना भेल हैत। ओना तऽ देखने हेबक जे हुनकर दर्शन राज परिवारक लोकक लेल वर्जित अछि। संभव अछि जे कोनो राज्याध्यक्षक कोपभाजन बनला उत्तर एहि तरहे अभिशप्त होमऽ पर विवश भेल हो राज परिवार बूढ़ा नीलकंठ द्वारा। प्रत्युत्तरमे एहि संघर्षक परिणाम स्वरूप बूढ़ा नीलकंठ उपेक्षाक पीड़ा अंगीकार कऽ नेने होइत, जेना आजुक बूढ़ बाप दादा अनादर सह लेल मजबूर भऽ रहल छथि। बड़ पैघ बात लिखलखिन हँ। जहिना आजुक बाप दादा अनादर सहक लेल मजबूर भऽ रहल छथि। आ फेर ओतऽ पहुँचऽ जतऽसँ बात शुरू भेल छलऽ। शुरू केने छलऽ जे शिव परिवार द्वारा दूध पीबाक घटना सत्य वा असत्य, इएह ने छलै। हम कहलिअ जे सत्य, कारण एहि शताब्दीमे रामकृष्ण परमहंस कालीके भोजन करबैत छलाह से सत्य अछि। तेँ यदि केओ मदन उपाध्याय रहता तऽ भगवती हुनक धोती सुखेथिन आ पंडित राज जगन्नाथ रहता तऽ गंगा गंगा ऊपर आबि अपना लेथिन। मुदा झूठो एहि रूपमे जे पंडित सर्वभक्षी नहि खुआ नहि खुआ सकता, कारण ओ ओहि ऊँचाइके प्राप्त नहि कयलनि अछि, तकर अर्थ ई नहि जे रामकृष्ण झूठ कहलनि आ मदन उपाध्याय गप हँकलनि। अन्तमे एकटा बात आर। गीतामे श्रीकृष्ण जखन अपन विराट रूप देखेलथिन तऽ अर्जुन हुनका मुँहमे रुद्र आ ब्रह्मा दुनूके देखलखिन। 11 अध्यायमे अर्जुन कहलनि अछि, पश्यामि देवास देवांस तब देव देह सर्वांस्तथा भूत विशेष संगन। पश्यामि देवांस देवांस तब देव देह सर्वांस्तथा भूत विशेष संगन। ब्रह्मानमीसं कमलासनस्थ मृखिश्च सर्वानुर्ग्रास दिव्यान। आब कह जे हुनका मुँहमे ब्रह्मा, विष्णु, ऋषिगण आ दिव्य सर्प देखाइत हो, तिनका वृद्ध नीलकंठ कहब कोनो अत्युक्ति भेलै की? हिनका तऽ वृद्ध पितामहो कहब उचिते हेतै। एहन बात तऽ एहन बात तऽ एहन बात तऽ हमरा बातके बीचेमे कटैत सर्वभक्षी कहलनि, अपन जी समटह, कारण हमर एकटा गौआँ शास्त्रार्थी पण्डित छलाह। हुनका जखन बुझा पड़लनि जे प्रतिपक्षी हँ बलहुत कऽ रहल छथि तऽ तेरहम विद्या शुरू कऽ देलथिन। आब जँ बजबह तऽ हमरो हुनके जकाँ तोरा तोहर हँ तोहर घर घूसर मैल तोरा घर घरसूरक मैल छोड़बऽ पड़त। हम बुझि गेलहुँ जे आब बाजब तऽ अपनो कण्ठ नील भऽ जायत। तेँ जेना बूढ़ अशक्त जवान जुआन लग चुप्पी साधि लैत छथि तहिना हम हुनका सरबक्सी लग चुप भऽ गेलहुँ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ, गम्भीर रचना छल। आग्रह इएह जे स्किप कए कऽ नहि सुनबै, सम्पूर्ण सुनबै आ अपन कमेंट जरूर लिखू जे अर्धनारीश्वर जीके रचनामे की एकटा अलग चीज अहाँ सब देख बुझै छियै, कोन चीजके अर्धनारीश्वर जी जे छै से राखऽ चाहै छथिन आ हर कहानीमे रखलखिन हँ। हिनकर कहानी की कथा जे छै से किछु अलग ढङ्गके छनि। तऽ एहिपर मे अपन कमेंट जरूर लिखू। गम्भीर रचना सब लिखने छथिन आर हमरा हमरा पासमे हिनकर बहुत किताब सब छनि, भेज हमरा ओ भेजने छथि किताब सब। हिनकर किताब सब जे छै से अहाँ सबके यदि किताबक जरूरी हुए तऽ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। हम अहाँके जे छै से किताबके लेल जे छै से प्रयास करब, अहाँ सबके घर तक पहुँच जायत। तऽ कथाके समापन एहिठमा कऽ रहल छी। अन्तमे एके गो बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।